रामलाल के कहै छै लोक पंजाब में कहै छै रामलाल के किछो नहि कमबै छै एते कमबै छै एते नाम दाम कमबै छै जे कंपनी दीपावली के अवसर में हमरा पंखा गिफ्ट केलकै या कहै छै जे नहि कमबै छै आ जे पंखा लऽ कऽ जेबै तऽ हमर कनिया तऽ बाप रे बाप उठतै अखन बैठतै खन उठतै अखन बैठतै आ कहै छै जे किछो नहि रामलाल जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल की बौआ रे की समाचार रे छौ ने काकी आरू गाम में बढ़िया तेरी का चल एलियो पंखा के हवा लगाएंगे खब का दीपावली मनाएंगे पंखा के हवा लगाएंगे खब के दीपावली खूब के मनाएंगे रे वाह मनी प्लांट रोपि के गेलियै तऽ बाप रे तते फुला गेलै जय मनी प्लांट जी हमरा खाली मनिए मनी भए जाओ पैसा के फैक्ट्री भए जाए हे लक्ष्मी माता पंखा लऽ के लिए हम कते खुश छै खुशी से पागल छै जे हमर मुनसा जे गेल छै बाहर ओकरा कहलियै गिफ्ट लए कऽ आबै लए आ गिफ्ट लए कऽ तऽ लक्ष्मी पूजा छै लक्ष्मी पूजामे कहबै हमरा धनतेरस दिना चलू जे हमरा 4 आनाके सोना कीन देब टाँगमे पैजल बना देब एह बाप रे हमरा तऽ खुश से रहल नहि जाइ छै जे कखन चलि आब से होइत रहै छै के बोले चीन नेपाल वाली पंखा के हवा लगाएंगे और लक्ष्मी पूजा मनाएंगे चले लिए लिए कपार पकड़िए घर में बना तू बाप रे बाप बहुते टाइम लागल आबै लए टाइम लगली ने ट्रेन ये रुक रही कावे हुई लोकल ट्रेन पर बैठा गेली की अरे बाप रे घर में रखू घर में एकरो रखू बाप रे बाप सब ट्रेन में तो कही की बाप रे आदमी ससरे नहीं छै टांग नहीं ससरे तऽ बस में लोग नहि आबै छै खाली ट्रेने में आबै छै खाली ट्रेने में आबै छै बाप रे टिकट नहीं कटेने रही कहै छियो टीटी तऽ हमरा एक बेरा टॉयलेटे में ढोकि देलकै हो भगवान मतलब ई छै ने दीपावली के लए के बहुते भीड़ो बहुते भीड़ बहुत भीड़ लागू सौटो राखि दै छै गमछी ला पेंट खोला दिया बाप रे ओहिमे लाडू ये ओहिमे खाजा ये बुझलियै हाँ मैं के जे छै देखा नहि देबै हेतै मैं के एकटा देख नहि जेबै सास ससुर लग नहि ने जेबै बाप रे ये सार के सार के फोने पर फोन करै छलै तब ओते दिन से एलियै कमा के तऽ 5-6 महीना भए गेल गेला तऽ खुश रहतै ने सब जेबै तऽ घुमै लए हमरा लेकिन ये बेर जाबे जाइए पड़त लक्ष्मी पूजा में लक्ष्मी पूजा में अपना घर पर अबै कि साइर लऽ जेबै पूजा करै लए ए एहिठिना तऽ पूजा हेबे करतै आ कहलकै एक बेर पहुना आब हमरा घरमे जे छै से गाममे मूर्ति बनेने छै सब गाममे एक जाय मूर्ति बनल छै हेतै जायब ने तऽ खाना ताना बनेने छै हम तऽ खाना बना कऽ एकदम पूरे खुशी से पागल रहियै जे कखन हेतै हमरा गोर भए गेल छै ने कनि ये हँ ब्यूटीफुल लगै छै ने बहुते नीक लागै छै यही सब अरे राखै हम छी। आबै छी एक बेर पोखरि दिसन सँ तऽ ई राखि दै छी हम हँ राखि दियौ हेतै ठीक देखिए रामलाल ये लेकिन कहना रे कनिया एते बौआ कनिया हाँ माँ एलै बौआ रामलाल एलै एलै ने पंखा ने कखनी एलै अखन आबिते छै 10 मिनट की भेलै सब लाबलक आब झोरा तऽ नहि खोललियै या पंखा कार्टून छै कते गर्मी रहै अबरी दाइ तऽ हम कहने रहियै गिफ्ट ने आबल तऽ पंखे ने नहि एलै ना गर्मियो बड़ छलै हँ हाँ। और किछो लेलकै लेलकै पंखा लेलकै सब बेर सब बेर एकटा के सामान लए तऽ के पंखा खोलियै मे खोलऽ ने देखबै केहन छै ओ वाह की भेलै ई पंखा छै ने तऽ ओते कहलियै गर्मी छै अबरी पंखा ने लऽ जेतै आब जब ओढ़ि के पंखा लगा के सिरक ओढ़ि के सुतबै से कपार जरुआ कतऽ से एकर बेटा हमरा कपार मे सटि गेलै छुछे कार्टून लए के दिया छै पंखा ऐ, पटकै छ कथी लए भांगते एगो कहाँ छै देखते तो चल एगो पंखा झूठा से गाड़ दल के ना ले हमरा ये बहुत नीक लगे पंखा ना ना गिफ्ट ना ना का ना ना गम सके त जब कार्टून छै तऽ एहिमे पंखो ने हेतै ओ बागो केना के हन बेटा कपार झड़ुआ हमरे भरोसे जन्मला के रखने रे कपार में साइड देलकै। ए, एकरा कोई कतौ राखलकै, निकालि लेलकै, ओहिमे से घैच लेलकै पंखा के आ कार्टून छोड़ि देलकै। हैं? तू आर देखते जोते हल्लुक रे लए के एलै तऽ केना जन छै कि नहि छै से। तो ये नहि धिया पुता लक्ष्मी पूजा के बाद जे भेलै से भेलै, आब नहि छै तऽ ओकरा ए, पंखा के हवा लगाएंगे। बाप के हुरिया छौ ने, पंखा कहाँ छौ एहिमे? पंखा कहाँ छौ? ई जे हमरा गारि पड़ै छै। छोटो से पंखा लेना छै, गिफ्ट लेना छै, वएह छै पंखा। ई छोटे कतऽ उठा लेली? खाली हाथ डिब्बा दए देलकौ आ पैसा लए लेलकौ तोरा। कहाँ छौ एहिमे पंखा, कहाँ छौ? ए, पर मजाक करै छी, मजाक नहि करना। मजाक करै छै, एकरा देखै छी एतऽ भूत से साइकिल बाटा निकालि लेलकै एकरा पंखा। ई तेहन छै बंसोस आदमी छै, बाहर छै। कतऽ राखने रही, एहिमे से घैच लेलकौ पंखा। हैया छुछे कार्टून छौ। कतेमे भेल रहो रे? बाप रे, 4000 में भेलै माय। ट्रेन पर हमरा विचार से पंखा काटि नहि लेलकै। हैया देखी ने, एतो कटल छै, हैया बीच मे हैया कटल छै। अही देखा, पाकिट मार पंखा काटि लेलको मैगी। कह। पॉकेट मार पंखा काटि लेलकै तऽ छुच्छे डिब्बा लए के एलियै तऽ देखलियै ना। ऐसे तऽ रे बकलेलहा, तू पैसा लए कऽ चलि अबती, अपने लैतियै, मार्केट में जाकऽ, बाजार में जाकऽ कीन लेतियै, से ने नीक हेतियै हमरा। हैं? कभी मजाक करी, मजाक नहीं करती हमरा। मजाक कथी करब? हम पागल छै जे मजाक करब? ओ हम कहलियै अभी एते गर्मी रहै आ पंखा बिगड़ि गेल रहै, हम कहलियै ना ना एते बाहर छै तऽ अपना के दुआ पर छुछे छै, खोले टा छै कार्टून, हैया पंखा घैच लेलकै ऊपर से। झूठ नहीं ने बाजै छी? नहि, हम झूठ बजबै? तोरा होश नहि रहौ ट्रेन मे, अपना चीज के चेष्टा करै छै। कतऽ से कपार जरुआ न घर मे गेली ताकै लए, घर मे छै अपन। कपार मे साटि देलकै। की कुछो बनबै? दिमाग नहि छै। जा। छै जा, घरमे, पानि मे घरमे गेलै ताकै पैसा। घरमे ताकै लए जाइ छै, घरमे। घर मे राखना छै। है ओना के झमकारै छ तू? एबे केले हँ? हैं, आ गेलै तऽ गेलै, एकटा पंखे ने। गेलै तऽ गेलै तऽ मुँह झाड़ि कऽ कथी लए बजै छै? कते खुश रहियै हम भोरसँ जे हमरा पंखा लेने तऽ गिफ्ट मे। करै छै ओ। एबे केले हँ लक्ष्मी पूजा के हर हर खट खट। ए, तोरा चिष्टा नहि छलो ट्रेन मे जेकरा हम अपन सामान के देखै छियै? हैं, ट्रेन मे तऽ पॉकेट मार रहबे करै छै, वएह सब ताकै छै। अपन सामान के लोग अपन ने खेल। ई सुति रहलै, ई सुतल हेतै ट्रेन मे सामान छोड़ि कऽ। कतऽ राखने रहै? हैं, छौ कुछो? ऐसा पैसो लए कऽ चलि अबितियै तऽ कीन लेतियै एकटा घरे पर। छलै ने बाजारमे पंखा, कोन कमी छलै? आ पंखा ई की ई? हे गौ बाबू, तऽ इएह ने कहि कऽ तोरा उठा लेली खलिहा दोकानमे रे। ए, ई तऽ छाप छियै, एकर छाप छियै। एकर तऽ बुद्धि नहि यऽ। आ तोरा छौ? ला लए कऽ चलि एलियै तऽ भए गेलै पंखा। गौ जान ना जान, भरिसक एकरा खलिहा हेतै दोकानमे, ई खलिहो ने उठा लेलकै तऽ फैक्टे के पैसा दए देलकै। जनमे बकनार बकनार तऽ ओहिना ने लोग ठक। कमबै लए जाइ छै कि हमरा गमले बकनलहा के आब नहि जा देबै, हर जोतेबै घरमे, आब नहि जा देबै एकरा हम दिल्ली। भए गेल, एहन कहै छु। कोना? जो कान में खुस फुसुर फुसुर कर लिया दुआ माय बेटा। घर में ये कहै छु। अही रे, कह ना। एते खुश हम पागल लिए ओते जे डर हमर हेतै घर वाला मौगी, ना कह ना, की भेलो? ई हमरा फोने पर टेंशने पर टेंशन दे दिले, पंखा ने नहीं या, पंखा ने नहीं या। आ पैसा टका भेले कमाई ने, पानि भेले कते पंजाब में, बाढ़ि एलै से नहि एनो बड़ देखली। पानि भेलै आइ काल्हि। तऽ पैसे नहि रहे तऽ एकटा दुकान में दुकान वाला कहली कि खोल दए दिअ। आ कनिया हमर जाइते तऽ नहि देखते जे पंखा छियै, तऽ खोले लए लेलियै। कनिया खोल बड़ की हेतै? बकनाइ छै, कनिया बड़ बकनाइ छै, कनिया बड़ बकनाइ छै। धूसा जे करै छै। ताहि दुआरे बजर खसुआ न तन। तोरे भए के बजर खसतो, तोरा बाप के टूटी पकड़तो। कपार में साटि लेने छै, उनटे लोक से लड़ाइ करे लाबै छै। पूछै छलो कोई ना बाप। नहि। दौड़ाबो हमरा दुआरि पर। बाप बुझलिही ने? आबै छलै। हमर बेटा एलै लक्ष्मी पूजामे, एक तऽ उ ट्रेन में केना उ आयल हेतै, पीसी माल में आयल हेतै, एकदम लक्ष्मी पूजा के एकदम भीड़। आधा साँस लटकि गेल हँ बेटा के ओतै ट्रेने मे। ए, तोरा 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 भए के लस तहिना कतौ तहिना ई छै, तहिना के श्वास बेटा पर रुकै छै। कते साँस अटकि गेल काकी जेतै। रे, रे गोर लागै छी रे। अरे काकी, सुन ना। ए, बाप रे बाप। जमाना छी। काकी। लक्ष्मीओ पूजा दिना दुनू गोरे जे छै लड़ाइ करै छी। एक तऽ बौआ हर हर खट खट केलकै तब ओ दिल्ली पंजाब गेलै, आ दिल्ली पंजाब से गेलै ई भीड़ गेलै, तखन तऽ हमरा सामना मे धड़ा धड़ थप्पड़ खसै छै। ठीक वाला बात छै? नहि, ठीक बात नहि छै। आ लक्ष्मी पूजा छियै ने, कम से कम आइयो टा तऽ स्थिर रहबी ने सब कोइ। एते नागिन जकाँ जे बजै छै तऽ बेटा जखने रखने जन्मे के राखि लेने छै नहि छै जो भनसा करना छै दुओ टाका खाइ लए नहि देब। ए, शांत रहो ना। बात कते अहूँ कम बात से कम के ना काकी, चल तू हमरे एहिठाम चल। नहि, पंखा छलै। आब एकरा की भेलै नहि भेलै, दोकानमे पंखे टा नहि देलकै, पंखा आइ खोले टा देलकै कि ट्रेनमे घीच लेलकै, एहि खातिर अरे छोड़ा बाप के रे, दशा कर। वएह छियै झगड़ा के जे। हँ या देखी। पंखा केना लगेला? ट्रेन में तऽ तते भीड़ रहै छै। पंखा वाली के सुनही ना, ट्रेन में तऽ तते भीड़ रहै छै, लोक तऽ अपन जान बचेनाइ मुश्किल रहै छै। हाँ। की हेतै, आइ ने खोले ले, काल्हि पंखो हेतै। चल चल। आइ खोले लए के तब हवा लगल तऽ पंखा बादोमे हवा देखै छियै- पंखा देखै छियै, आदमी हाथ एलै केना तऽ केना पंखा हेबे ने चमकै छै, करतै। छोड़बै रहू ना। एकरा छोड़बै भाषण नहि। देले जाओ हमरा अंगना सोनो। चल गे काकी, चल। तोहर छोड़ आगाँ दे, चल, गे। चल ने, छोड़ दे ना। बाप रे बाप। पूरा सनसन करै छै। चल चल चल, छोड़ दे। मात्रे बेटा के पक्ष लै छै, कपार जरुआ कपार में के साइड तू हमरा अंगना लोग एलै तऽ तू की कहै छी? भाग, निकल हमरा अंगना सँ। देख इधर, छोड़ दे ना। हाँ, पंखा मरि गेलै, मरि गेलै, भाला ना नीक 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 उठा दे, उठा दे। पूरा मारै छै। दैने पागल छै, तहिना पागल भए गेली। हाँ, जन्मेने छै अगल पागल, छुछे खोल लए के आबै छै, तहिना आबै छै अथी करै लए। हम चलि जेबो भागि के, नहि रहैए बन्द करबो हम। से हम कहि दै छियौ। मारै छै ना के। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। अखन जे अपने सब वीडियो देखलहुँ है, पंजाब में पैसा कमाई हेबे करते से जरूरी नहीं रहे छै, लेकिन बहोरिया के धिया पुता के आस रहे छै जे दीपावली में बहुत सारे सामान लए कऽ आबब। आ कमाई तऽ भेलै ने, पंजाब में बाढ़ि एलै मुल्क से अहाँ सब देखते छियै, लेकिन तैयो कनिया के बात राखै दुआरे, ठकै दुआरे खोले टा लए लेलियै, चलि आबि रहलियै। बादमे ने देखते पंखा छै कि नहि छै। आ ताहि खातिर देखलियौ लक्ष्मीए पूजाके दिन हमरा अङ्गनामे महाभारत उठलैए। तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबसँ, कमतीमे लक्ष्मी पूजाके दिन सुमति होना चाहिए, सब प्रेम होना चाहिए, सद्भाव होना चाहिए, हर्षो उल्लास होना चाहिए, ना कि झगड़ा नहीं करबाक चाही, क्योंकि लक्ष्मी पूजा संपत्ति के प्रतीक छियै। हर हर खट खट में लक्ष्मी महारानी विराजमान नहीं होइ छै। तैं एहि बात के अहूँ सब याद राखब। धन्यवाद। नमस्कार।